हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ केहन छी अहाँ सब? जय सिया राम। सब गोरा नीक हेबै। तऽ ई है जय श्री राम भक्ति सॉन्ग के ब्लॉग पार्ट 2। कहने छलियै हम सवेरे लेबै, जल्दी लेबै, लेकिन नहि लाबऽ सकली पार्ट 2। अभी लेट भऽ गेलै। हमरा की कहू, आइ काल्हि हम कनि डिप्रेशनमे छी किछु कारणवश, आओर हमरा किछु करऽके मोन नहि करि रहल अइ। हम बहुत मुश्किलसँ एतेक कऽ रहल छी। ओ अहाँ सबके कमेन्ट अबैए कि अहाँ ब्लॉग कैला नहि लबै छी, ताहि दुआरे मात्रे हम ई मुश्किलसँ मोन मारिकऽ ई एडिट कऽ कऽ अहाँ सबके समक्षमे लबै छी। नहि तऽ हमरा सब किछु छोड़ि दियैके मन करि रहल अइ, कतहु जाकऽ बैसि रही अकेले, तेना मोन भऽ रहल अइ। लेकिन अहाँ सबके कमेन्टके कारण हम कऽ रहल छी आओर कामो कऽ रहल छी। आओर वास्तवमे कहू तऽ फुर्सतो नहि हइ आओर नीको नहि लागि रहल अइ किछो। तऽ सोचै छी एहि बीचमे कतहु बाहर जेबै घूमऽ फिरऽके लेल, ताहिसँ कनि दिमाग फ्रेश भऽ जायत। तऽ देखू अहाँ सब ब्लॉग पार्ट 2। जय श्री राम। लगी भरे मरल अरुण रे, तू हमरा पीठ पर चढ़ी, तू नीचा भऽ गेल। सामना त मिलेबी त आबि जेबै बाबू। कोन हम कह देब दीदी के ता ता कथी केलकै ता ता था। दियौ ने सीओ तऽ लेबै झंडा वाला म्यूजिक से आटू। ध्यान दे ने, ध्यान दे। अभी झंडा नहीं ना, मुखरा में झंडा नहीं, झंडा नहीं है एहिमे पूरा बया बया क्या ही कर सकते सब। सबसे पाखर ईमेल दो रहा पासवर्ड। वाह गाइस, देखऽ में तऽ लोकेशन बहुत नीक लागि रहल है। कहियो अन्हेर बाट बाबा की। हाँ, ई अन्हेर बाट स्थान छै। देखै छियै रंग बिरंग के देवी देवता सब आ सबसँ बड़का भगवान सबके। देखियौ, ई सब भगवान के ढेरी छै। देखियौ, ई भऽ गेल बीरता गाँव के भगवान सब। देखियौ। देखियौ कते भगवान सब छै। जय श्री और म्यूजिक वाले ना डंडे से ना बड़ा बड़ा मेरे आज दिन में भगवान साथ देखू गाज सबके पानी पानी भऽ गेल दीदी अहूके बीच ना ठीक ला मनीषा मनीषा केना बुझा रहल है की कहिए कुछ नहीं खोदाई गर्मी से हालत खराब। देखू गाइज शूटिंग करऽ आयल छली कते भीड़ छै देखू। कृष्णा के आ रचना के ओइला लंका में डंका बहुत गर्मी है गाइस, कैसा लग रहा है? बहुत मजा। चलो बाय बाय। गाइस फेर से अइली हमसब, फेर से चेंज करला। कते ड्रेस चेंज हुए हमरा सबके समझ में नहीं। सबके चेंज भेलै, देख सकै छी। गाड़ी लए बैसल छी, कनिका गीत सुनबै तऽ फेर दोसर लोकेशनमे जेबै। ई गीत हमसब लोकेशन चेंज कऽ कऽ के करै छी तऽ बहुत मेहनत केने छी। अहाँ सब जरूर देखब, अप्रिशिएट कऽ देब, कनि रिक्वेस्ट करै छी गाइस। जय सिया राम। ओके साथी सब, तो हम सब पहुँच गेली जय श्री राम शूटिंग के अगला पार्ट के लागी, अगला वर्ड के लागी, अपने जनकपुर धाम के धनुष सागर ल गंगा सागर के आसपास में। और जे जनकपुर में रहै छी हुनका सबके बुझल हेतै ई कतऽ के जगह है। और अहाँ सब गीत देखली कि नहीं देखली जरूर हमरा कमेंट में कहब। यदि नहीं देखली तो अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाकर जरूर देखब। गीत के नाम है जय श्री राम। सब गोरा जरूर देखब, नीक लागे तो शेयर सब्सक्राइब लाइक जरूर करब। Thank you so much. आगे आगे जाके देखू नहीं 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 एना एना हो ना तू वहाँ चीज नहीं ना पूरा जेना नहीं छै नहीं खेले छै जेना कहनी हो ना तऽ ई पूरा ले ले ई जेना के जेना के ई रहतै ठीके है। तैयो तैयो झंडा के जब तक चाही ने तब तक छै, नहीं के बाद खेलै छै। ले फेर ले बढ़िया सब तोरा निमन से लो निमन से टाइम बुक आ तब एक ना दोनों को ले बोल झंडा लेना शरीरों के हाँ। ओके साथी सब, तऽ सॉन्गके शूट खत्म कऽ कऽ 2 दिन लगलै शूट खत्म करैमे, और ई दोसर दिन शूट खत्म कऽ कऽ हमसब बहुत थाकि गेल छली, तऽ सोचली चल हिंदी फिल्म लागल है हॉलमे, तऽ चलि गेली गिरजा हॉलमे फिल्म देखैके लागी, welcome two द जंगल। और बहुत सुन्दर फिल्म छलै, बहुत कॉमेडी फिल्म छलै, हमसब देखली, हमरा सबके बहुत नीक लागल। और हमरा ई सबसँ बेसी तऽ अक्षरा सिंहके सॉन्ग बहुत ए राजा, तऽ ओ सॉन्ग हमर फेवरेट छलै। ई फिल्मके पूरा गीतमे उहे सॉन्ग हमरा फेवरेट छलै, कैलाकि अक्षरा सिंह हमर आइडल है, हमरा बहुत नीक लगै है, ओकरे देख कऽ हम एते तक काम करै छी और बहुत नीक लगै हमरा अक्षरा सिंह ओकर काम। तऽ हमसब ओतऽसँ फिल्म देख कऽ अयली, बहुत राति भऽ गेल छलै, घरे खाना नहि बनल छलै हमरा सबके, तऽ हमसब ई पनीर चिल्ली ऑर्डर कयली, हम आ अविनाश खयली और अरुण खेलकै चिकन चिल्ली, कैलाकि ओ चिकन खाइ है, हम दुनू नहि खाइ छी और हम तऽ शाकाहारी छी, अहाँ सबके बुझले बात है। तऽ चलू साथी सब, जय श्री राम सॉन्गके ब्लॉग पार्ट 2 अहाँके नीक लागै तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog, और आशा करबै कि सब गोटाके नीक लागल हैत और गीत जरूर अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जय श्री राम सॉन्ग जरूर देखब। तऽ गुड नाइट, जय सिया राम, नीकसँ रहब, बाय।